कनिया हे को धोले हे आ सबेरे भिनसरे सुत रहे हे कन बुह पति कन सब लोग दै छै जागल है भन काम काम धंधा करे हे कन आई सुतल केना कनी हमरा ढील नहि हेर देतै कनिया कनिया हे है के भेल केना चिचियाइ छी तऽ एनिया नहि होइया कान से सुतल छियै भोरे अथी भिनसरे से आधे रात कऽ ले खा ले सुत रहिया पलंगरी धो लैया कन कथी होइया कनी सुतै छै पड़ै छै तऽ बड़का दिन में आ कनी माथा में ढील देखा ना कथी कहै छियै कनी कोचा ढील हेर देला कनी ढील हेर देला बाप रे बाप हमरा अपने बुझाइ जेना कते ने ढील फड़ि गेलै सब बुझा माथा के धक्का नोच नाचि लेती हम तऽ लेबा तोरे हेर दै छिया कहाँ से तऽ पटि गेलै नहि जाने लेबा हेर दै छिया एखन। अच्छा से कनी देखू अहाँके तऽ ढील नहीं होइके चाही हमरा हाथ पूरा भऽ गेल देखै छी बाप रे बुझाइते तऽ नहि ये नहीं देखू ने ये शादी में गेलियै माय के बियाह में तऽ हमरा अपने पड़ि गेल तऽ अहाँके मम्मी ने सुतलियै से चुपू अहाँ के बोलै छी हँ एगो ढील केना नहि सब माय के एते मोट फड़ल है ढील ली कन्हिया हमरा सब माँ- सोहेर गेल हमरा कन ये नहीं देखू ने ये काहे को भेटे कान हमरा होते दुनिया के पटि गेले अहाँ ये अहाँ- तोरी मम्मी वाला अहाँ तऽ ढीलो देख कऽ छोड़ि दैत हुई जरूर के कहूँ छोड़ दिए हम मम्मी ने सुतलियै से पटि गेल नहीं अहाँके मम्मी ने अच्छा देखै छी अहाँके कय गो ढील हाँ एकोटा भरि माथा हर पड़ि गेल एकोटा ढील अहाँके मिलल नहीं नहीं मिलल कथी के आदमी छी आदमी कथी के होई है तोरा मम्मी ने सुतली से हमरा अपने पटि गेल दुनिया के ढील लेके हमरा मम्मी हमरा लग कोनो सुतल- केस है केस नहीं है हमारा गे माय गे माय गे ठीके में बुढ़िया के ढील है गे हैया ले देखी देखी के हाँ। दैया के दैया छी गे हमरा तऽ घिन लगै एकर माथा उथा छुए में ए तऽ तोरे भाई के तऽ बियाह में गेले तऽ पटि गेले हन हमरा भाई के बियाह में गेलै तऽ हाँ ढील मम्मी पड़ल ना है। सुतलिए मम्मी ना कथी हमरा माय ला हाँ ये त अहाँ तखने से इएह बात बोलै छलियै हम ध्यान नहि दै छलियै ने हाँ नहीं ध्यान हमरा माय संग बने में अहाँके तऽ सात जन्म लागि जायत सात जन्म का जन्म क्या ले जेते तोरे बुझली? मम्मी ने सुतले हमरा पटि गेल एहने माथा हमर माय के महकै छै बुझाइ छै कि एगो केस नहि सुझै छै ढील के बिना दिल कम पटि गेल हमरा हमर माय पंजाब वाला हमर भाई से लबै छै शैम्पू तै से नहाय छै छह छह करै छै तोहर हमर माय माथा के। शैम्पू से नहाय हम की अथी माटी से नहाय छी तै ना फरल है आय हमर माय पटि के गेल नाम हमरा लगबै छी ढील, पटि पटि जाइ गेल। छै कहाँ दिन हमरा माय सन तऽ छै बनै छी साफ सुथरा में केत केना बाप रे बाप भरि माथा के देखी तऽ लगै नहीं केते महकै छै केते या केते या हाय हट के बैठ बैठ ए हट के हम बैठू कन हमरा पटि गेल हिया हां तऽ पटि गेलै तऽ कथी भऽ गेलै पर हमर माय के अहाँ होय पटा देनी हम क्या पटा दे हमरा नहीं छल ढील कर गेदे। हमरा कोनो केस है बड़का बड़का सब ढील पटा दे मम्मी के अभिये ना निकालिए ढील अभिये ना छल हाँ तो पटि गेल हम गेली शादी में तऽ ए ज्यादा हमरा माय पर नहीं जाओ ना तो जे होत से कह दे कथी कह दो तू? कथी कह दे सुनै छी तखने से हम तखन से सुनै छी तोरा कोई छोड़ देता ए नहीं छोड़ देता हमरा जे कहे के से कहू लेकिन हमरा माय के कहू ना तो एगो कथी कहै छै मुक्का नीचा नहीं गिरे दे मुक्का नीचा नहीं गिरे देते तेरा छोड़ देते की ना यहाँ कथी छियै बाघ खा जेबै बाघ बाघ नहीं तो कतो रमन के बुझाय कि तू मार मारबा हक ई लोग छोड़ देते छोड़ देते तऽ मतारी के नाम केले छियै अहाँ के बेटी के नाम ले तऽ कथी नीक लागत आँय बेटी के नाम जैसन भसन और मतारी छै तैसन भसन और बेटी सब है जहन अहाँ के खानदान यऽ भौजाइयो रहै तऽ खानदान किया रहते वैसन भसन नर आ हमरा देखै छियै घर के केहन आदमी सब साफ सुथरा सब है साफ सुथरा सब सब भसन रहै है सब कहाँ हटि के बैठू भसन खानदान के भसन न सब कहाँ की हट के क्या बैठा हमरा खानदान के ना किया तू लिया वाला का किया नहीं ले बट they किया मत लेबा? यहाँ सब की दे मौके देखिए है। वो तो चार चता के लगने रहे जने यहाँ के भौजायल रहे से तो देखिए कब पूछा जा के कहाँ के फकीर बा एक भोजा भैया गम गम करे है देखलिए हमरा नहिरा में केहन गम गम करे तू हमरा सास खानदान के ना लिया वाला के त किया नहीं लेब किया लेबक तू ना लग जाइए जेहन छी तेहन कहि दै छी ए तेहन है तेहन कहि दै छियै आ तोरा खानदान के नाम नहीं लेता हे हमरा खानदान पर तऽ जेबो नहीं करब ए नहि तऽ तऽ अभी जेबो हम नहि भारत करब कऽ देब ए बुझली भारत का एकरा छोड़ देते एक भारत को देते तऽ कथी तोर कहलियै खानदान बढ़िया है ई लोग के मकई है हमरा सन के तऽ सात जन्म यहाँ के खानदान नहीं है ए सात जन्म तऽ तोरो खानदान नहीं होता हमरा जन्म में ओहने पपिनिया सन खानदान आया बड़ नीक यहाँ के खानदान ए। आय बड़ नीक यऽ देख लू अभी जे हो से कांट पकड़ के चापी देब सीधी तू हमरा तो मारबा तऽ मारब नहीं तऽ कथी कथी के साथी में मारबा कथी ला हमरा खानदान पर जाइ छी जाओ हटिए हमरा खानदान के ना ले तो छोड़ देबा तो छोड़ नहीं हमरा खानदान के क्या ना ले चाका में कैसे हमरा देवे सब ना है भागला कि नहीं भागला कोई चाका ये सारे करवाला को कर चाका हमरा कथी बुझाओ तोरा के हमरा मारिया कान आय तोरा तोरा कोनो ढील ले तोरा मारै छै आय तोरा एते तो दस के एते तो दस बुझा कि तोरे माय हम दूध पिए हमरा या के दूध पिए ले आगे हां। अच्छा देख ले छै के देख ले छियै। खानदान के ना रे रे हम तोरा छोड़ा देबो। तोरो बखार तोरा हम छोड़ा देब। छोड़ा दे हमरा बखार, हमरा बखार छोड़ा। हमरा बखार तू छोड़ा देबी हमरा। हमरा छोड़ी तू हमरा छोड़ा देबी। आय तो एते हिम्मत तू हमरा हमरा मार देबी? आय हमरा मार देबी? मार बोले कथी नहीं आबे ते खानदान के हन मां के भजाई के बहिन के। तोहर केहन ह? तोहर के हन? के हमर तोहर बढ़िया ह। त है ने बढ़िया। आय आ आबे दही की पीछा छै तोर हम अखनिए देखे के निया तो तोरा बचाइ बुझली की बुझाइ छै की बुझ खानदान बाप रे रे मार देलक लोग सब दौड़ ना हो गंबिया गंबिया बाबू साहब बाबू साहब मार देलक मार हो दौड़ ना हो बाप रे बाप। की भेलो मम्मी? की भेलो? की भेलो? पगला गेली की? की भेलो मम्मी? मार देलक हमरा रे। की भेलो? की भेलो? उठ उठ। रे दिल हेर दे दे हमरा मार देलक रे। आ सुन सुन हमरा कथी भेलो? खानदान पर जतक आइ, अच्छा अच्छा, मम्मी सुन ना की भऽ गेलो? कथी ला तू टेंशन नहीं ले। दिल हेर दे दे हमरा कहलको कि बहुते सड़ल उतरा दिल लिख हम नहीं हेरबौ कान ओएह लऽ कऽ खानदान तोर बजाय मौका बहिन मौके। अच्छा चिंता नहीं कर। हमरा मरल कहाँ? अच्छा देखै छी मम्मी ओनाहिते ऑलरेडी सुति गेलै 2-3 दिन से उपास केने कथी पुतोह के साथे झमेला कर छै। चुप ठीक हो चुप चुप मम्मी बुझलियै? देखै छी ओनाहिते पता एते उपास करे भरि भरि दिन में भरि भरि दिन में 3-3 दिन तक उपास करे लगातार बताई बस देह में देह हां रहतै। कहि दे हमरा से मुंह नहीं लगबेला। आ चुप आओ। नीक रहत। आ चुप आओ नहीं लगाओ हमर मम्मी तू नहीं लगा दूर जानै छै ना आजकल के पुतोह सब बहुत बड़ हट जाए चुप तू नहीं मुँह लगा ठीक हो बुझली ना? हां नहीं लगेबो का। हां चुप ठीक हो मम्मी। अहाँ कथी ला मुँह लगबे लगै छी मम्मी से? किया नहीं लगाबै? ढील हेर हमरा देबै। नहिरा के कहते कि तू नहिरा ना हो त ना। की भऽ गेलै? कहि देलकै त ओइसे कथी हो जाए? टांग हाथ तोड़ देबै चुप। कहते कहे नहीं देबै। अहाँ खाली एक नंबर लड़ाई झगड़ा वाला बात सब सोचैत रहै छी। किया नहीं चुप। सोचबै हम? हमरा खाना मारा लुकाउ का। हां आयत भैया दाई ए सुन सुन मम्मी कथी ला टेंशन ले छा? तोरा मरल के त की भऽ गेलै? कथी ला देखै छी सुखा गेलै पूरा एते एते दिन भरि भरि दिन में उपास करे से 4 दिन से उपास केने अब कथी करबै एकरा की कहियो एते उपास करे जे कमजोर भऽ गेलै हन अब कथी ला टेंशन ले छा? चुप ए रुको ना रुको ना तू बउआ के बाजी ले अच्छा चल। मम्मी तू चिंता नहीं करना सुन ना रे सुन नहीं नहीं तू बउआ के बाजी ले चल। सुन ना सुन सुन मम्मी सुन मम्मी मम्मी सुन ना सुन ना कोई दिक्कत नहीं की करबी पुतोह कनी देखै छी उ अपने देखै छी कते पत्थर भऽ गेलै हन 4 दिन से उपास केने है चुप गाड़ी उड़ी नहीं दियो ओकरा ठीक हो चुप चुप ठीक हो। भैया दाई के तू कथी कहै देख छा? लियौ। दैत के गाड़ी दै हां भैया लाइट नहीं भतिजवा गेलियै तऽ? दाई। फिर गाड़ी दै छी फिर मारतो चुप ना। मार छौ कथी के दादी? की भेलो? की भेलो? की भेलो? खिया देलौ। बड़ा खिया देलौ। बड़ा खिया देलौ। की भेलो मम्मी? की भेलो? हमरा नून बड़ा खिया देलौ हमरा बेटा के। हे, चुप ना चुप नून बड़ा खिया देलौ। ए, भाभी सुन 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 भैया भैया भतिजवा दाई सुन के। मम्मी सुन भाई भतीजा के भैया भतिजवा दाई के। सुन सुन मतलब बाप रे सुन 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 ए चप्पल छोड़ चप्पल छोड़। छोड़ ना भी हमरा दिमाग नाम के चीज ना भाभी हां दिमाग नाम के बड़ चीज ना, कटरीना का बन गेली हर मुंह में दू पाउडर लगा ले गाड़ी गाड़ी दे हो हां आंखों के लगा के बुझा ने। ए और जा तो हाथ ले उठ बच्चा नहीं तो हम बड़ दिमाग खराब कर देबो तू साहब में क्या बचो तू तू मोगिया बचो चुप रे मोगिया हम चुप रहे। चुप ना हां छोड़ू ना हाँ, रुक ना चुप ना चुप ना भाई तू कतला चिंता रखै छै? अरे तोरे भजा ना के है तो तोरा भजाए का तोर भजा ना ना कटरीना कपूर के लगे हां 10 गो पाउडर लगा ले है तब आपके स्टाइल मार के चले छै। अरे भाई सुन। तोरा कोई पूछै छै ना बियाह नहीं भऽ जाइ छै देखै छै ना। हमर बियाह नहीं होते। अरे भाई सुन तू कुमार बार छै बाप रे, पगला गेली ना। आइ बेपक मारा जेतो हमार आइ हाथ से खून भऽ जेतो एगो मर्डर भऽ जेतो हमरा हाथ से उ 10 गो पाउडर लगा के जे आके नटकी मरे हु। सुन भाई भाई हाँ? सुन मम्मी तू सुन ना तू तो बुझै छी कनी पुतोह हटाए कथी ना मुँह कते बताओ के बुझै छी तो उ अंत में काहे भैया आगा बढ़ जो समझा ले तू सुन ना सुन ना भाई बात छु। अरे उ हट जाए तखन तू तो रिलैक्स रही तू तो समझदार छी मम्मी तू तो समझदार छी हट जाए सुन सुन हां हां बोल जे मैं हाँ। 9 महीना पेट में रखले हां जे मैं तो मतलब पोस पाल के बार केलकै। बार केलकै, आ हाँ। 2 दिन के लिए जो नटकनी कटरीनी कैप जैसन जाना जे मेकअप कऽ के जे निकले हो हाँ। से तोरा अपन भऽ अरे गेल। तू हाँ? कितना सुंदर है से देख। अरे भौज तोर भौजी हो रे, भौजाई हो रे। ई पागल भऽ गेलौ। अरे तू ई मौगी के चाहे तू जा मर जाबो तू अरे जा। बोला के खिया देना है। नोन परबे आ हाँ। छोड़ पकड़े उचा अरे ना कितने मतलब सुंदर घर वाली तू हमर। यहाँ से बंटवारा कर सीधी से सुन बात ना। नहीं तू निकल कितने के सुंदर घर घर वाली है तब तू सब इतने बेइज्जती कर। चुप ना की करी मम्मी सुन ना की करी तोरे पुतोह ना मम्मी चुप ना मम्मी चुप। ऐसा सब बात है। बात फिनिश सुन ली। हाँ। ई साफ मोगियावा भैया हो सीधी से बात कहै छो ई मोगी के बात पर चलो तू हाँ, ठीक नून- आ सुन नून पर तोरा आके कुछ देना। कह तो तू हमरा के एगो बेटा नहीं है कन मोगियावा दूगो बेटा दूसरा है कन मम्मी ने रे भाई रे। ऊ मोगी है देखी बगल साला चल जेबे जेल कोई दिक्कत नहीं। कथी ओकर मेकअप मुंह में एसिड ढह देबे हम। सुन रे, कथी लग- देख लियो तू। अरे बड़ भौजाई हो यार कितने सुंदर हो तोरा तो। और तोरा तोरा जो शादी होतो वह ना करतो तू कितना चिंता करतो तू आराम से रह। अरे मम्मी के कथी मम्मी के अरे मम्मी के तो नाटक है रोज के तोरा नहीं पता हो। सब बुझे छी नाटक बुझलो ना मैं जब बूढ़ भ जाए है कन हाँ। आ दूरती जब चले ने है कन जब कनी अथी भ जाए तो ओकर बोझ लग जात तोरा म्यार। म्यार बुझलो बोझ ना? नहीं लगे। नहीं म्यार बोझ भ जा हो आ दूरती एला हम वो एना एना करके चलता काल के डेट में तोरो से बढ़िया देखता हाँ। तो फिर उन्हें एना नहीं नहीं रे देता। तू बात तू याद रखिह तू। अरे तू हमर छोट ठीक है, भाई हम अपन छा। माय के समझा लेबै, कोई दिक्कत नहीं। सहोदर भाई हो कि इतने तू गलत सोचे छी। मैं तोरा गलत किया सोचबो? हाँ। तोरा तू तो तू सीध दिल दिल खुला आदमी हाँ, छौ हम तू। खुला आदमी बुझलो छी। ना? हाँ, ठीक हो। ऊ करीना कपूर के समझा लिया तू अपन सुन जाके। सुन ना अरे करीना कपूर ने हमर बुधनी है तो सुन ना तू हमर बुधनी जान छे हमर जान ओकरा बिना केना रहि पेबै। हे तू जान के बाद जा तू जा। अरे जा, सुन ना। ठीक है जा तू निकल। अरे जा, तू सुन निकल। ना। अरे सुन माफी मांग तू जा यहाँ से। सुन ना। हाँ, बोलो। भाई ओकरा घर में बंद क के आयल छियै। बढ़िया केना। आइ काल्हि के लेडीज जो है घर में बंद क दे पता नहीं किछ कुछ कुछ कॉल है। हाँ तो कॉल के कॉल के तो बियाह कर देबो। अरे सुन ना मम्मी बियाह के बात नहीं है गए घर पता अच्छा तोर बाबू लाइन लगा लिया के कुछ कॉल लेते तो लत्ती काट के हम नहीं रखबो। कुछ बात सुन ना। ओना नहीं ओना तू नहीं करही बुझली ना। आइ काल्हि के बूढ़ सूढ़ डिजिटल भऽ दुनिया गेलै मम्मी। कनी कुर्सी वाली तै तै की करबा? दिल जोड़ना हो रहे जरूरी छलो। सुन ना भाई रे रे भाई रे हाँ, ठीक। घर में बंद क के लिए हम देखै छियै घर में कुछ कहने कहीं ले ठीक है, जा, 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 ठीक है जा। आ तू जा। मम्मी है सुन ना तू तो बुझे वाला भाई छी मम्मी तो जानबे कर सब दिन से हर जाय हो तनी तू संभाल के रख की ठीक है ठीक जा है, जा जा अपन कटरीना कैफ के रख जा। छोड़ सुन तू बूढ़ सूढ़ भऽ गेला आ लड़ झड़ने आ हम तोरा बार बार कहै छियौ आ सबके कहै छियै जे मुँह सुंदर देखला से नहि होइ छै करम होइ छै। कर हाँ करनी करनी होइ छै ओहन करनी नहि जाने तऽ हमरो ओहन देख के ओहने नहि आनली है नहीं जेकर काला मुँह किया न रहे हाँ, हाँ। बढ़िया देख के आनली। ओहना, ठीक छै ओहने ने? कहल, हाँ। छोड़ दी आ लड़ा पीट नहि कर हम आब खाना निकाल भूख लगल है जो हम हाथ गुड़ धो।